जय मिथिला। दरभंगा एयरपोर्ट पर बड़ा जोर शोर के साथ एक महीना पहले एगो पुल के उद्घाटन कयल गेलै और पुल के उद्घाटन कऽ के कहल गेलै कि आब यात्री के जे छै 26 तारीख के, देखियौ 26 जून के, 26 जून के ई पुल के उद्घाटन कयल गेलै। उद्घाटन, शिलान्यास नहि कयल गेलै, उद्घाटन। उद्घाटन के मतलब होइ छै कि आब ई पुल जनता लए उपलब्ध भऽ जेतै, आब जनता के एतऽसँ सुविधा शुरू भऽ जेतै। बगलमे टर्मिनल बिल्डिंग छलैया, लेकिन उद्घाटन भेलाके बादो एक महीना भऽ गेलै, आइ 27 तारीख छै, एक महीनासँ ऊपर भऽ गेलै और अखन तक ई जनता लए नहि खुललैया, अखन तक ई निर्माणाधीन छै, अंडर कंस्ट्रक्शन छै। उद्घाटनके तऽ मतलब हमसब इएह बुझै छलियै कि उद्घाटनके मतलब भेलै कि आब ई जनता लए समर्पित छै, जनता एकर लाभ लऽ सकै छथिन, जनता एकर जे छै से फायदा उठा सकै छथिन। लेकिन अहाँके एक महीना भऽ गेलैए, अखन तक एकरा चालू नहि कयल गेलैए और अगला एक महीना जे लागि रहल छै काज से देख सकै छियै, काज जे लागि रहल छै, शेड के जे काज भऽ रहल छै, अगला एक महीना तक उम्मीद नहि छै कि पुलके उद्घाटन हेतै, पुल अहाँके यात्री लए उपलब्ध हेतै। तऽ हमर सवाल अइ ओ जन सांसद सँ, विधायक सँ, निकम्मा मंत्री सँ, ओ नालायक जनप्रतिनिधि सबसँ कि जखन पुल तैयार नहि भेल रहै तऽ एहन कोन आवश्यकता पड़ि गेलै, एहन कोन जरूरत पड़ि गेलै कि आनन फाननमे अहाँ सब उद्घाटन कऽ देलियै। उद्घाटनके मतलब होइ छै जनताके लेल, जनता जब चालू भऽ गेनाइ, तऽ अहाँ सब उद्घाटन केलियै तऽ चालू किया नहि भेलै एखन तक? एकर जिम्मेवार की? अहाँ सब मिथिलाके जनताके की बुझि लेलियै? कैटल क्लास पीपल अहाँ बुझि लेलियै, मजदूर बुझि लेलियै, बुझि लेलियै कि एकरा सबके बुद्धिए नहि छै, ई सब वज्र बागर आदमी छै, बागर मनुख छै और हमरा सबके अहाँ ठगि रहल छी। हम मिथिलाके एक एक नौजवान सबसँ अपील करबै कि नेता सब जे हमरा अहाँके बेवकूफ बनाबैए, सी हमर सबके माथापर लिखल छै कि एक महीना पहले अहाँ उद्घाटन के लिए अखन तक चालू नहीं करबेलियै। 3 करोड़ रुपया एलैया, 3 करोड़ रुपया कमाई भेलैया केंद्र सरकार के यात्री सुविधा के नाम पर। 223 रुपया हम सब दै छियै टैक्स, एगो जे फ्लाइट के टिकट लै छियै तऽ 223 रुपया एहिमे देल जाइ छै यात्री सुविधा लए। तऽ यात्री सुविधा के नाम पर एतऽ की छै? प्लास्टिक के चेयर और एगो एहन पुल छै जकरा अखन तक जनता लए चालू नहि कयल गेलैया। अहाँ 2 महीना बाद अगर उद्घाटन करितियै तऽ की अहाँके धरती अहाँके जे छलैया से एतऽसँ अहाँके ई मतलब की भूकम्प आबऽवला छलैया, कोनो एहन की प्रलय आबऽवला छलैया कि 2 महीना बाद अहाँ उद्घाटन नहि केलियै? हम सब गोटासँ अपील करब कि जतेक भी सांसद विधायक सब हमरा अहाँके बेवकूफ बनेलक हँ, ओकरा सबसँ सवाल करियौ, प्रश्न करियौ, प्रश्न करियौ कि जखन तैयार नहि भेल छलैया, पूरा तैयारी नहि भेल छलैया, तऽ अहाँ कोन आधार पर अहाँ उद्घाटन केलियै? प्रश्न करियौ कि बार बार मिथिलाके लोकके अहाँ बेवकूफ किया बनबै छियै? एक महीनासँ लऽ कऽ 1.5 महीनाके बाद फेर देखबै एतऽ अहाँके सांसद विधायकके मजमा लगतै और एक पुलके 2-2 बेर उद्घाटन हेतै। 2 महीनाके अंतराल पर एक पुलके 2-2 बेर उद्घाटन हेतै दरभंगा एयरपोर्ट पर। अहाँ देख लेबै अगला महीना अगस्तमे दरभंगा एयरपोर्ट पर फेरसँ एक बेर पुलके उद्घाटन हेतै और 27-26 जूनके से भऽ चुकल छलैया। तऽ हम एतबे अपील करब, ई निकम्मा सबके पहचानू, जतेक विधायक सांसद सब है एक नंबर के नालायक निकम्मा है। मोदी जी लालू जी के नाम पर हमसब वोट नहीं करी, हमसब नीक जनप्रतिनिधि के चुनी, नीक नेता के चुनी। जय मिथिला, जय मैथिली।